बनाना शेक बनि गेल हन। कटहरके कुआ मम्मी निकालि लेलै। माँ, फोन खराब भऽ गेलै। कोनो भी भाइके मोबाइलके कोनो काज करबैके हुए दरभंगासँ तऽ एतऽ आबि सकै छी। हमर नाम कहबै तऽ डिस्काउंट भऽ जायत। यार, हमर फोने नहि ऑन भऽ रहल यऽ यार। बाला बाला एगो तैं लिखलियै हन, कोसी कमला गंगा नदी एतऽ तऽ एखनो गर्मीके समस्या जल। गर्मीमे आबैए 4 सालसँ आ पानिए भरैके ड्यूटी एक घंटामे लागल रहै छी। 7 भोले बम भोले बम भोले बम भोले बम, महादेव के मस्ती में झूम रहे हम। नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। फेरसँ स्वागत एगो नया ब्लॉग में। तऽ आइ यऽ सोम, दोसर सोमवारी। फटाफट जेतै नहायल आ चलै छी मंदिर। देखियौ, रातिमे छते पर सुतल छलियै। पूरा एते सिस्टम लगेने छलियै, पंखा चलि रहल छै आ एते सुतल छलियै। 7 भोले। देखियौ, नीरज चाचा के फूल तोड़ि रहल छथिन केना कऽ कऽ। चलै छी पूजा करै लए आ जे जे हेतै दिनमे पूरा सब चीज देखायल जेतै। तऽ बनल रहब हमर ब्लॉगमे आ लाइक, सब्सक्राइब आओर शेयर। नहा सुना कऽ तैयार, आब चलि देलहुँ पूजा करै लए। पूजा कऽ कऽ आबै छी फटाफट। हे भोलानाथ, कखन हरब दुख मोर? हे भोलानाथ, कखन हरब दुख मोर? पूजा कऽ कऽ हम आबि गेलहुँ आओर आब चाय पियल जेतै। तऽ बनल रहू हमर ब्लॉगमे। सब पूजा करू आओर मस्ती करू आइके दिनमे, कियाकि आइ छै सोमवारी, दोसर सोमवारी छै। गेल आओर हमर मैया गेली पूजा करै लए। नहि गेलियै। पूजा कऽ ले। काज देखबै तहन ने। चाय पी ले पहिले चाय। चाय। यस, हर हर महादेव। हर हर महादेव। चाय पी लै छी, ओहिके बाद निकलै छी बाहर। पानि भरे लए आबि गेला गुड्डू बौआ। बहुत कष्ट के समय चलि रहल यऽ ई कष्ट दरभंगा मे। कष्ट के समय हर गर्मी में आबै छै, से कहियौ। हर गर्मी मे आबैए 4 सालसँ आ पानिए भरैके ड्यूटी एक घंटामे लागल रहै छी। एगो तैं लिखलियै हन, कोसी कमला गंगा नदी एतऽ तऽ एखनो गर्मी के समस्या जल फेर डैम बाओ लै बनतै। लए आबि गेल पानि। ई सबसँ बड़का समस्या छै एतऽ के की फेर डैम नम्बर लागल रहै छै एतऽ हँ। भरि दिन। भरि दिन चलैत रहू, पानि भरैत रहू, इएह जिंदगी रहि गेल हन। वैल्यू पता चला पानी का। जल ही जीवन है, बूंद बूंद बचाओ आ नहीं तो डूब के मर जाने के लिए भी पानी नहीं है। कए बेर? 10 डोल 200 लीटर पानि उघऽ पड़ै। 2 घंटा इएहमे लागै छै। हम तऽ लागि रहल यऽ, लेकिन पता नहि बारिश हेतै कि नहि। ई महाकाल वाला टी शर्ट जे छै से पहिन लेलहुँ, कियाकि आइ सोमवारी यऽ। भोरे भोरे तऽ नहि पहिन पेलहुँ, लेकिन एखन पहिन लेलहुँ। ई जे बच्चा यऽ, बहुत आदमी पूछै छलै ई बच्चा के छै। हिनकर हिनकर बेटा भेलनि। हेलो। ओ ओ हैया बाला बाला किया कटवा किया कटवा लेलियै? कियाकि अप्लाई के तऽ केलियै, लेकिन केओ अप्लाइए नहि केलकै, तऽ फॉर्मे फाड़ि देलियै, फॉर्म कैंसिल। ई लड़का के विजय देखियौ। डी के। विजय डी भी के। डी के, डी के। डी के मतलब? विजय डी के रैपर छै। तो ओकरा विजय बी के कहियौ, विजय बिजनेसमैन, बिजनेसमैन। बिजनेसमैन तऽ बी एम भेलै, विजय बी एम। विजय बी एम। यस। भाई के देखियौ, भाई के। हँ, उठल हन। कहियौ मैथिली में। आ एखन तक उठ, एखन उठल हन। भाई, एखन उठल? राति में कहाँ छलियै? एक बेर देखा दी ना तू। फॉर्म फिल फुल हो गेलै। ओनली ओनली 17। ओनली 70। तुम्हारा 70 साल है? 27 और 17 का अंतर। बाला पता नहीं किया कटा लेलकै, से बताए नहीं रहल यऽ। नहीं, काल्हि कटेलियै। मोह माया से दूर और एगो कैलाश में जा रहल छी। क्लास में नहीं, लेकिन आब सोच रहल छी जे गुंडागर्दी में जाइए। पूजा के ले। हाँ, कऽ लेलियै पूजा। भीड़ छलै? बहुत भीड़ छलै। ई सिनवार से आयल हन, देखली गाँव। अहूँ सब आबल करू। अगला सोमवारी के जे भाई नहीं एलू हन, से अगला सोमवारी के पहुँचू। दोसर सोमवारी के देख रहल छियै, सब आबि रहल यऽ धीरे धीरे पूजा करै लए। तऽ बनल रहू, जतऽ जतऽ जायब देखायब। सखी फूल लोढ़ा, सखी फूल लोढ़ा चलो फुलवरिया, सीता के संग सहेलिया। रहल छी गौतम के तरफ से एगो ट्रिप छै। ल हम जा रहल छियै, पाइ भोले देतै। जे कि उधारी रहतै गौतम पर। ठीक छै, दऽ देबो। जीबो तऽ जरूर देबो, एतेक के लेलियै देबे नहि केलियै, तोरा राखि लेबो। फिलहाल तऽ हमही लऽ रहल छी और ई डायलॉग हमरा मारबाक चाही, मारि के मतलब बुझि गेली तू, बढ़िया बात छै। और लड़का के देखियौ, लड़का के हैंडसम से लड़का के। Sapna.com Thums up कर दो भाई। बनाना शेक जल्दी जल्दी बना, समझी? 50 रुपए गिलास। बनाना शेक बनि गेल हन। ए बनाना शेक बनलै हन आ सब आदमी एखन जे छै से मस्त पी लै छी। की रे? आ हमर मम्मी काज कऽ रहल यऽ अपन। कथी बनबै छै माँ? आ एकरा देखी, इएह बनेलक हन, देखै छियै, काजू किशमिश सब डालि रहल छै। बादाम सेहो डला गेल मस्त। यार हमर फोने नहि ऑन भऽ रहल यऽ यार, सावने के दिन में फोन ऑन नहि भऽ रहल यऽ, क्या करूँ? चलू मामा लग चलै छी, जे फोन खराब भऽ गेल हन ओकरा ठीक करवा लै छी। कटहर के कुआ मम्मी निकालि रहलै। माँ, फोन खराब भऽ गेलै। 3 दिन फोन खराब हो गेल। जाइ छी मामा लग, ऑन करवा लै छी। घुमि कऽ और एतऽ के पूजा पाठ भऽ गेलै। छोला भटूरा खा कऽ कुआ लऽ जेतै किया ने? गाँव में छै कुआ। लऽ किया ने जेतै? तू पुछलिही किया लऽ जे? तू कहबी ऑर्डर देबही तऽ लऽ जेतै। 10 एगो पन्नी में कमाई जेतै। कथी कथी खेली? छोला भटूरा, प्याज और एगो बिस्लेरी वाला पानी। उठा एहिमे से, चल उठा जल्दी, फटाक से, फटाक से उठा, फटाक से उठा। उठाई ने। थोड़ा सा काट के दो ना। ए तोड़ो ना, तोड़ो ना। खाही ना थोड़ा तू सा एक दो ना, बेर। फिर पूरा बर्बाद हो जाएगा। हाथ में का छील छिचल जाइ छै। क्या हुआ, कैसा लगा रे? पता नहीं, एकरा नीके नहीं लगलै। जा चलि देलियै बाजार हम आ रोशन। जाइ छियै मोबाइल ठीक करवा लेब। ई जे यऽ एक गेल हन नेशनल हाईवे, बिहार के जे पहिला नेशनल हाईवे यऽ से छै। ई हमरे गाँव से गेल यऽ। इएह छै, देखियौ, नेशनल हाईवे छै। ई नेशनल हाईवे एतऽ से जा रहल यऽ। बिहार के पहिला नेशनल हाईवे गेल हन, इएह बनि रहल छै। माटि ताटि गिरा देलकै, गाछ ताछ काटि देलकै, ओहिके बाद एखन तक काजो नहि स्टार्ट केलकै। महादेव शंभो शंकर छै। मामा हमर खोल खाल कऽ देलथि। बेतामे छै। कोनो भी भाइके मोबाइलके कोनो काज करबैके हुए दरभंगासँ तऽ एतऽ आबि सकै छी। हमर नाम कहबै तऽ डिस्काउंट भऽ जायत। पाट पाट खुलि गेलै एकर। मामा तुरते ठीक कऽ देलै 2 मिनट के अंदर में। तऽ देख लेलियै ने, तऽ सब गोटा आउ। यह छै हनुमान मंदिर के जस्ट सामने में, बगल में अंशु मोबाइल यऽ, अंशु मोबाइल रिपेयरिंग। मोबाइल तोबाइल ठीक करबैके यऽ तऽ आबू एतऽ। फोन ठीक भऽ गेल हन आ वापसो जा रहल छी आब घर। आबि गेलहुँ फोन ठीक करबा कऽ आ ठीक भऽ गेल फोन हमर। मजा आया गाड़ी चला के। पंखा चलि रहल यऽ, मम्मी बैठल यऽ, अनुपम यऽ, अन्नू यऽ और ई यऽ ढोपली। सुबह से शाम सिर्फ पानि भराय के काम। देखियौ, एगो गेलै हैया जा रहल छै आ दोसर हैया आबि रहल छै। लागल रहू बैजू। आज हम सिमरिया से एलहुँ हन, बाबा के जो बाबा के जल ढारलियै हन। आइ बाबा के देखै छियै, पसन्द करै छथिन। नीक कनिया के लेल दोस्त, जे नीक कनिया मिले। हँ, सुन्दर कनिया, गोर गोरा। हँ, सुनलियै ने, तैं गेल छलै सिमरिया। हँ। इएह संगे आइके वीडियो जे छै से आइके ब्लॉग खत्म करै छी। फेर मिलै छी काल्हि नया ब्लॉगमे। तब तक के लेल जहाँ रहू मस्त रहू, स्वस्थ रहू, जबरदस्त रहू।